नहीं नहीं, एतेक केलाके बाद यदि अहाँ हमरा उपेक्षा और अपमान करब तऽ हमसब चाणक्य बनि कऽ घगानंद के घमंड के खत्म करे के ताकत रखै छी। ब्राह्मण चेतना यात्रा निकाले वाला छलियै 27 से, लेकिन एकटा दोसर कार्यक्रम गांधी मैदान पटना में सनातन महाकुंभ, सनातन के जतेक लोक छथिन चाहे ओ कोनो जाति धर्म वर्ग के छथिन हुनका सबके समाहित करैत सनातन एकजुटता के लेल हमरा सब सनातन महाकुंभ कऽ रहल छियै गांधी मैदान पटना में। अश्विनी चौबे जी एकर सब कार्यक्रम के रूपरेखा तय केलखिन हँ और एहिमे राम भद्राचार्य बालेश्वर भारत धाम सब आबि रहल छथिन, तो ओ कनि विशाल कार्यक्रम छै, तैं हमरा सब 27 तारीख के यात्रा के जे अजुका यात्रा शुरू चले तकरा हम सब 6 जुलाई के बाद चालू करब। पहिले हम सब एहि पर लगलहुँ हँ और आइ से पूरा बिहार में एकर अभियान विभिन्न संगठन जे ब्राह्मण के छथिन ओ अपन अपन जतऽ जतऽ हुनका सबके बढ़िया पहुँच छनि ओ सब कऽ रहल छथिन। एकटा समन्वय समिति बनलै हँ, ओहि समन्वय समिति में सब ब्राह्मण संगठन जते एक्टिव छथिन तकरा सबके मिला के हमरा सब एकटा संपूर्ण ब्राह्मण समन्वय समिति बनेलिए। ओही के तत्वावधान में हम सब ब्राह्मण के जे उपेक्षा और अपमान भऽ रहल छै तकरो लेल प्रदेश अध्यक्ष जेडीयू बीजेपी प्रभारी सबके देलियनि हँ सब चीज ठीक छै। और हमरा सब लागल छियै जे पूरा बिहार में एहि बेर कम से कम ब्राह्मण के उपेक्षा और अपमान यदि करते केओ तो निश्चित रूप से ओकरा विरोध में हमरा सब पूरा बिहार में बिगुल फूकब। सब वाइटल मुद्दा ई भेलै हँ जे सनातन के रक्षा के लेल जे धार्मिक न्यास बोर्ड छै ओहिमे बिहार सरकार एकोटा ब्राह्मण के जगह नहि देलकै। तऽ हमर कहब है सरकार से हमर सबके ई पूछने अछि, विभिन्न राजनीतिक दल के जे अध्यक्ष छथिन जे सत्ताधारी दल छथिन हुनका सबके पूछबाक है जे पूरा ब्राह्मण अधार्मिक भऽ गेलै, धार्मिक न्यास बोर्ड में अहाँ जगह नहि देलियै तऽ अहाँ ई सिद्ध केलियै जे एकोटा ब्राह्मण एहि बिहार में धार्मिक छैहे नहि, तऽ तकरा लेल हमरा सबके विरोध है और तैं हमरा सब सब संगठन मिलके निर्णय लेलहुँ हँ। 15 तारीख के बैसक केलहुँ हँ, 22 के केलहुँ हँ और हिनका सबके 24 के देबो केलियनि हँ सबटा। यदि ई सब नहि मानला रिवाइज नहि केलखिन तऽ ब्राह्मण एहि बेर हिनका सबके कसगर चोट देतनि और सत्ता से हटबै के हमरा सब मने मुद्दा रखै छियै। यदि किनको बुझा रहल छनि तऽ ब्राह्मण वोटरे टा नहि होइ छै, मोटिवेटरो होइ छै। तऽ यदि हमसब मोटिवेटर के काज कऽ कऽ अहाँके उल्टा देब तऽ अहाँके सत्ता हिल जायत। ताहि दुआरे हमरा सबके धार्मिक सेंटिमेंट से कम से कम उपेक्षा अपमान नहि करू। ओ धार्मिक सेंटिमेंट छै, धार्मिक न्यास बोर्ड में हमर साधु महात्मा जते ब्राह्मण के छथि ओ चरण बंदन करऽ जते दोसर के, से अहाँ सिद्ध कऽ देलियै हँ जे नहि आइए और चरण बंदन कीजिए, आ एकोटा ब्राह्मण के अहाँ नहि रखलियै। तऽ ई हमरा सबके बहुत सेंटिमेंटल कचोट भेल हँ। पूरा ब्राह्मण समाज में बहुत आक्रोश छै एहिके लेल और हमसब ओहिके लेल जनजागरण अभियान पूरा बिहार में चलायब। एहि एकजुटता के भंग करब आ हमसब डाइवर्टो भऽ सकै छी यदि उपेक्षा अपमान करैत रहब। हम अहाँके 100% वोट दै छी। समाज के यदि कैंडिडेट ठाढ़ रहै छै हमरा समाज के तैयो एनडीए के लोग वोट दै छै। एहि लोकोसभा चुनाव में भेलै कुशवाहा के 100% वोट नहि एलै, ओ दोसरो दिस गेलै, लेकिन ब्राह्मण के 100% वोट गेल। बेतिया में मदन मोहन तिवारी ठाढ़ रहै लेकिन सब संजय जायसवाल के वोट भेलै। कृपानाथ पाठक ठाढ़ रहथिन, वोट शीला मंडल के भेटलनि। विनोद मिश्र ठाढ़ रहे अलीनगर में, वोट मिश्रीलाल यादव के भेटलै। अहाँ हमर की प्रतिज्ञा लेबऽ चाहै छी? और एतेक केला पहिल मुद्दा छै जे हम अपन ब्राह्मण समाज के से एहि के माध्यम से जगाबऽ के कोशिश करै छी जे सब जागथि। कारण हमर सबके अध्यक्ष महोदय जे पूरा अखिल भारतीय ब्राह्मण परशुराम महासभा के से संयोजको छथि, अखिल भारतीय स्तर पर हिनकर कार्य योजना जे छनि से अहम छनि। हम सब हिनका माध्यम से एक पदयात्रा के शुभारंभ 4 तारीख 6 जुलाई से करऽ जा रहल छी। ताही के द्वारे ओहि सब संबंध में आपस विचार विमर्श करबाक लेल ही से आजुक बैठक के राखल गेलै, जाहि में हम सब विचार विमर्श कऽ कऽ बात जे हेतै से हम सब प्रेस के माध्यम से अहाँ सबके सूचना देबै।